देखियौ, जय मिथिला, जय मैथिली। सब गोटाके प्रणाम करै छी। आइ हम एलहुँ हेँ एकटा रोटीके अथी ट्रिक लऽ कऽ, मतलब आटा सनैके। तऽ देखियौ, यदि आटा अहाँके गील भऽ जायत तऽ अहाँ की कऽ सकै छी? तीनटा ऑप्शन अछि। एकटा, अहाँ तेल दऽ सकै छियै। वीडियोमे जेना देख रहल छी, हम तेल डाललहुँ हेँ आ तेल दऽ कऽ मिक्स कऽ कऽ सानि देबै तऽ आटा रुख भऽ जायत। आ नहि तऽ अहाँ अथी फ्रिजमे राखि सकै छी किछु देरके लेल, टाइम अहाँ लग अछि। आ तैयोसँ नहि हैत तऽ अहाँ कनि आटा मिला देबै तऽ रोटी बेसी भऽ जायत, आटा बेसी भऽ जेतै। ताहिके बदलामे की कऽ सकै छी अहाँ? सूजी कनि मिक्सीमे चला देबै आर कनिक सूजी मिला देबै तऽ सूजी बेसी पानि टानै छै, तऽ सूजियो अहाँ मिला सकै छियै कनिके, तऽ सेहो कऽ सकै छी। तऽ ई अहाँ सबके केहन लागल, कमेंट करब एहिके बारेमे। आओर रोटियो बनेनाइके साथमे देखा रहल छी। हमसब रोटी जे रखै छियै ने थारीमे या बाटीमे या तऽ अथीमे, तऽ मतलब हॉटपॉटमे, तऽ पानि छोड़ि दैया। तऽ एहन की करब? एकटा कटोरी या बाटी पर राखब, जाहिसँ रोटी अहाँके जाहि तरीकासँ हम रखने छियै, ताहि तरीकासँ रखबै ने तऽ देखै छियै, पानि रोटी नहि भीजत। तऽ ई ट्रिक अहाँ सबके केहन लागल, कमेंट कऽ कऽ बतायब आ नीक लागए तऽ लाइक, सब्सक्राइब जरूर।